कहलियै तहन नहि वापसी जेना बहुत बढ़िया। तोरा तऽ जायके इच्छे नहि रहो रे साला, ध्यान तऽ तोहर रहो कनिया पर रे, बुझलियै कि एकरा तऽ ध्यान। गुड मॉर्निंग सब गोटे के स्वागत यऽ एकटा नया वीडियो में। आइ भौजी हमरा तते बाजल जे अहाँ वीडियो नहि बनबै छी, ओहि चक्करमे जे छै से आइसँ फेर शुरू केलहुँ हँ ब्लॉगिंग केनाइ। अहाँ सबके आब डेली इंटरवल पर एकटाके वीडियो भेटैत रहत। अहाँ सब खाली नीक जगह देखियौ आओर यदि किछु गड़बड़ हुअ अहाँ सब सजेस्ट करू जे एहिमे की सुधार कए सकै छी। भोरे भोर देखियौ नहा सोना कऽ तैयार भऽ गेलहुँ हँ, आब चलब हम दुकानपर। भाभी श्री चाय बना रहल यऽ, एम्हर देखियौ भौजी हेबा गेल चाय बनबै लए। चाय पियब आ चलबै दुकानपर। एम्हर आइ नाश्ताके लेल सेहो व्यवस्थामे लागि गेल यऽ भौजी। दुकानपर जेबै नाश्ता चलि एतै। दै जे आब अहाँ सबके लेल ओना वीडियो अबैत रहत रोज, एकटाके वीडियो रोज आयत। भाभी श्री ऐ सुनियौ ने भाग, सुनियौ ने, साड़ी कीन देब, साड़ी कीन देब। भाभी श्री कहै छै हमरा एकटा साड़ी कीन दिअ तखने। चलू भौजी अहाँ चिन्ता नहि करू, अहाँके हम नीक साड़ी एकटा कीन देब। अहाँ सबके देखियौ आइ वीडियोमे कहि रहल छी, अहाँ सब जे छै से कमेंट करब जे केहन साड़ी भौजीके कीन दिए। वीडियोमे कहि देलहुँ भौजी एहिबेर अहाँके हम पक्का कीन देब साड़ी, अहाँ चिन्ता नहि करू, बुझलियै। तहन विकास झा जी जे छै सिंगर, से तोरा रील भेजलखुन हँ बनबैके लेल, किया नहि बनबै छी? कहै छै छोड़ा रील बनबै छल सेहो बनेनाइ छोड़ि देलक हँ। बनाबै छी लेकिन लगेबे नहि करै छी। बनबै कहाँ छी तू? ओ लगेथिन हिनका, देखी वीडियोमे अथी टैग कए देबै। आब तू रील बनाही विकास झा जी के हम डायरेक्ट टैग कए देबै, ओ तोहर वीडियो के या रील के अथीमे लगेथुन स्टोरीमे पक्का। बनेबही ना? हँ बनायब। ठीक। टैग कए दियौ, नहि लगायत तऽ हम हुनका से गप नहि करबै। ठीक छै, ठीक छै। आँय नहि सुनि दियौ। गर्दा तऽ उड़ा देबू। आ, की करब? पढ़ै टाइममे किदन कादन खुटखाट करै छी। भविश्री धुआँ उड़ा दियौ कर, देख ने दैयौ रौ रे मुतना। ई राखि देबै तऽ कहतै पढ़ै लए। ओकरा घरमे के लए ले। दुकान पर जाय से पहिले हल्का नाश्ता आबि गेल हन, देखियौ खीरा। आहा भावेश्वरी लेकिन सेवामे नहि कमी रहल छै भावेश्वरी। आब खीरा देलियै, आब तहन दुकान पर जेबै तहन फेर हेतै नाश्ता। एखन फिलहाल खीरेसँ काज चलबै छै। की गै माँ? हूँ हूँ बड़ा टोन मारै छी तू उम्हरसँ। हूँ पेट तऽ ओना। चलू बैग तैग टंगलहुँ, आब चललहुँ दुकान पर। हिमांशु बाबू आब कनी कालमे तब हम बढ़ै छी। 435 टका आयत तहन ने देब। तब देखियौ आबि गेल, चलि देलियै। या गौ माता बन्हल यऽ, देखै छियै दुकान के से ओकरा भाँड़ भेल छै। ए मनु भाईजी कहाँ घूम रहे हैं आप? मनु भाईजी भोरे भोर तंदैली मार के लाए था, कतऽ गेल रहिए? चार्ट पेपर लेने, मिलेगा थोड़ी देर में। चलिए अभी चलते हैं दुकान पे, आइए। ओट लगा लगा देखियौ ई भए गेल अपन ई वाला दुकान दोसर। देखै छियै चारू कात हर हरियर एकदमसँ लाजवाब वाला। अमर भैया यौ, अमर भैया आइ सब्जी उगाबैमे लागल छथिन। अमर भैया नहि मानथिन है कि यौ? नहि मानबै आइ सब्जी संगे संगे ई की करऽ लगलियै यौ? देखियौ आबि गेलहुँ हम अपन दुकान पर। आब दुकानके पहिले खोली तहन अहाँ सबके। चलू दुकान तऽ खोलि लेलहुँ, आब पहिले झाड़ी पोछा कए लै छी तखन फेर अहाँ सबसँ भेँट करै छी। देखै छियै 1 घंटा एखन लगतै ई झाड़ू पोछा मारै मे। 1 घंटा पहिले झाड़ू पोछा मारि तखन फेर अहाँके देखबै छी आगूके कार्यक्रम। आर पूरा साफ सफाइ कए कऽ आबैया बैसलहुँ हँ, आधा घंटा 45 मिनट लगै छै पूरा साफ सफाइ करैमे। दीपक भाई क्या हुआ? लगता है कहीं चूहा उहा मरा है ना। यौ की कहब बेटिया चोद मुँहसँ तंग छै साला। ओहि दिना दूटा 2 लीटर वाला स्प्राइट आ दूटा 1 लीटर वाला स्प्राइट मुँह काटि देलक, ओहि दुआरे दए देलियै दवाइ। आब दवाइ जे दए देलियै से काल्हि जे छै से पूरा महकि रहल छै, कतहु मरल हेतै। एकटाके तऽ निकाललहुँ ताकि कऽ, और कतऽ छै पता नहीं। दीपक भाई इसको क्या है? फ्राई भी कर लेना है। फ्राई नहीं करना है, आपको लेके जाना है घर। है प्रेमचंद भाई का जे छै से दए देबै, अपन लए जेतै अंगना। कढ़ी बना के। चलू आब इम्हर पहिले साफ सफाई सब फ्री भेलहुँ हँ। आब दुकानदारीमे देखिए के की केना होइ छै। भरि दिनका दिनचर्या अहाँ सबके देखाबिते रहब आइ। आब आइसँ शुरू भए गेलै हँ फेर सब वीडियो लगातार अहाँ सबके बीचमे आबैत रहत एकटाके वीडियो। खाली अहाँ सब ओकरा देखियौ, लाइक करियौ, कमेंट करियौ आ शेयर करियौ। हमर काज छियै रोज वीडियो बनेनाइ, से हम बनबैत रहब। देखै छियै दुकानमे महक जकाँ आबै छलै, ओहि दुआरे सेंट अनलक हँ दीपक। कनि सेंट मारि देबै तऽ कम महकतै। मूस जे छै से कतहु मरल छै, आब ताकि कऽ ओकरा खतम करबै तब मारत सेंट। दीपक भाई, दीपक मल आबि गेल हँ नाश्ता लए कऽ, कचरी आ रोटी बनबै छलै हँ सजमनि भुजल, लए कऽ आयल हँ कचरी। कहलियै वाह, ई तऽ रिपोर्ट करबैके लेल। आब पहिले कनि नाश्ता कए लै छी तहन एकर नंबर पोर्ट कए देबै। वोडाफोनके कथीमे करेबै यौ? एयरटेल। अच्छा, वोडाफोनके एयरटेलमे पोर्ट करेनाइ छै, कए दै छियै। पहिले नाश्ता कए लै छी तहन करै छी। ठीक छै, नाश्ता कए लिअ। दुकान पर मुकेश आबि गेल या टिकट बनबैके लेल। बना तऽ देलियै जेना तेना एखन, लेकिन वेटिंगमे चलि गेलै। आब देखियौ कन्फर्म होइ छै कि नहि। एकरा गेनाइ छै कतऽ जेबही रे दोस्त? चेन्नई। चेन्नई रे साला, चेन्नई जाएगा। ई काल्हि परसू ना परसू गेलै, टिकट बनल रहै लेकिन कन्फर्म नहि रहै तऽ एकरा वापिस आबऽ पड़लै। कंफर्म नहीं भेलै, अथी जामो लागि गेल। जाम लागि, अच्छा जाम फँसि गेल रहै। ओ चलू ओकरा फेर आइ टिकट बना देलियै हँ, काल्हि फेर ई जायत। सब बनै छै ने, ताहि दुआरे जाम लागि जाइ छै। तऽ आब करबै की, जखन देखलियै टाइम ज्यादा भए गेलै, कहलियै तहन नहि, वापसी जेना बहुत बढ़िया। तोरा तऽ जायके इच्छे नहि रहौ रे साला, ध्यान तऽ तोहर रहौ कनिया पर रे। नहि, नहि। बुझलियै कि एकरा तऽ ध्यान रहै कनिया पर, तऽ ई कतऽ जेतै? ई गलत बात भेलै। इएह बात छै रे भाँज, इएह छै सच्चाई, इएह छै। बुझली मुकेश? अरे यहाँ यार, हमर सब कथी सब भए रहल कथी यऽ? सब? ताहि दुआरे हम काल्हिए एलियो ने टिकट बनबै लए। तहन फेर- काल्हि तऽ तोरा आबऽ पड़लो, एलही केना? एलही मजबूरी आबऽ नहि पड़लै। चल एखन चलू, कोनो बात नहि छै, नहि गेलै कोनो बात। अहाँ एकरा सब एकरा किछु कहबै नहि। एखन फेर टिकट बना देलियै हँ, तहन अपन चलि जेतै। केओ किछु नहि कहतौ, तू चिन्ता नहि कर। हम तऽ कहै छियौ गाँवेमे रह। ना, एखन 5 साल नहि। नहि किछु कहतौ कनिया, नहि मारतौ रे साला। नहि नहि, एखन हम सोचने छियै अपना भविष्यके बारेमे जे एखन भविष्यके बारेमे की सब सोचलियै कही? अरे यार, कही ना। भविष्यके बारेमे हम ई सोचने छियै जे मतलब 5 साल 7 साल हम मतलब नौकरी करबै, ओकर बाद वहाँ जाइ आओर कर अथी भए जेतै, एगो गाड़ी लए कऽ गाँवमे। कोन गाड़ी लेबही? ऑटो। साला एते 5 साल 7 साल नौकरी करबी, ओहिके बाद चलेबी ऑटो? हे, ऑटो। फोर व्हीलर लए ले ना। और देखी चलू अहाँ सब एकरा सजेस्ट करियौ, वीडियो देखियौ, वीडियो देख के सजेस्ट करियौ जे 5 सालके बाद एकरा कोन गाड़ी लेबाक चाही। एकर इच्छा छै जे हम ऑटो ली, आ हमर इच्छा है जे कोनो फोर व्हीलर लिअ जे साला कनि प्रोफेशनल तरीकासँ चलायत, तहन रहत गाँवमे। हम चाहै छियै जे पहिले बूंद बूंद से तालाब भरै जेतै। अच्छा अच्छा, हँ तोरो कहनाइ ठीक छौ, बूंद बूंद से तालाब भरै छै। एहि सब ना कनि इनकम भए गेलै तऽ एगो 4 चक्का राखि लेबै, ठीक छै? ई हमरा ई पार्ट टाइम हमरा ई रहतै। देखी, रोज के मधेपुर से द्वालत खरी जतऽ भी या हम नंबर अथी दए देबै कभी, जतऽ भी राति के कोनो भी टाइम कॉल करतै, हम ओतऽ हाजिर भए जेबै, दरभंगा के तक। ठीक छै, हमरा ड्राइवरमे राखि लिअ। हँ, सही कहली। की चाले ले, देखियौ रे केना कटल को, देखियौ। नहि नहि, ठीक छै। हे, नहि कटल निजगा। ठीक छै यौ। ठीक छै जो, ठीक छै। कहियै ने कि जे पापा दए देत पैसा, जाओ आरामसँ जाओ। एगो ओएह वाला सोडा पी। आब ओहिमे से की लेबही? सोडा। ओहिमे नहि छै आब। कतऽ यौ? नहि छै, खतम भए गेलै। देखियौ आयल है मरा, ओकरा 10 वाला माजा चाही। लए ले, लए ले, लए ले, जल्दी ले आ, जल्दी भाग। ओकरा कहि दिहन जे पैसा दए देत पापा। दुकान पर आयत तऽ एकरा जे छै से किछु ने किछु चाही, ओना ई एक रत्ती नहि अथी करत। कहबै कहबै ओहिमे से तऽ एक गो दहूँ पियै छियै। कहबै जे कहबै जे कोनो काज करै लए, से ई बड़ अथी किछु काज नहि करत। ले एकरा खोल। हैया, हाथमे अपनो पीबै हमरो। ए तऽ हम पीबै ने, हमरा मतलब ई तऽ हम नहि तऽ तू पीबही। हमर दुकान छियै। ला एक गोट हमरो पिया, एक गोट पिया। हिमांशु जनरल स्टोर। हाँ रो हिमांशु जनरल स्टोर, जल्दी पिया। देलियै हँ अङ्गना आब भोजन करैके लेल। देखै छियै पूरा जाम लागल छै द्वालखमे, जियो चौक। देखियौ उम्हरो ट्रैक्टर ट्रक लागल, पाछुओ देखियौ ट्रक, पूरा जाम छै। पटना से कम नहि रहलै आब द्वालख। एतऽ देखै छियै उघरा भाँड़ लागल छै। शंकर भाईजी आइ 5 दिनसँ लागल छथिन उघरा भाँड़मे। एकटा उघरा भाँड़ तऽ क्लियर भेलै ई दुकानके, आब एहिमे लागल छै। दिनेश सरिया के आइ कम्प्लीट करी। पापा भोजन भेलै यौ? से किया? ई कतऽसँ आनलियै यौ? तऽ एकरा नीचाँमे किया देलियै, ऊपर किया नहि देलियै? अच्छा ऊपर अथी देलियै। देखै छियै पूरा दोकानके उघरा भार भेल छै। आ फेर ई काज सबमे छथि लागल। चलू लेकिन आब काल्हि तक क्लियर भए जायत, आइ तक की आब स्नान सब कए ने लिअ। आब इम्हर हे, इम्हर देखियौ, देखियौ मीटिंग चलि रहल छै। हरदम मीटिंग चलिते रहै छै एकरा सबके। की मीटिंग चलै छै गै? मुकेश छियौ, कथीके मीटिंग चलै छै? मारबो ने काने के लाल कए देबो। से किया? कथीके मीटिंग करै छी कही ने। वीडियो बनबैत रहै छै। अहाँके माँ कथीके मीटिंग चलै छौ? ओहिना बैसल छी, मीटिंग। अच्छा बैसल छी। अहाँ खाइ लेलहुँ जल्दीसँ भोजन? कहबै भूखसँ तऽ पेटमे चूहा कुदि रहल छै। केओ भूख लगलै, हम दोकान पर से एलियै, इहो चलि एलै खेनाइ खाइके लेल। जाबऽ तक हम दोकान पर रहब ताबऽ इहो दोकानेमे रहत। चल, भोजन आबि गेल हँ सामने। सब्जी, भात, भुजिया आ दूटा कचरी सेहो छै। आ पहिले भोजन करी, तहन देखै छियै टेस्ट केहन छै। आब अहाँके देखबै छी रोज वीडियो केना बनै छै। भोजन कर दियौ पहिले। वाह, बनेने लाजवाब। एहि कुत्ताके सुतैके डिजाइन देखियौ। हे गड़बड़ा देली बीचेमे। देखियौ एकर सुतैके डिजाइन। कूलर ऊपर चला देने छै, नीचाँमे साथ ढेंगरियाल छै, हरदम सुतल रहैए। एते बैठ देखियौ कूलर आ एतऽ एकरा सुतनाइ देखियौ। हवामे एकदम एसीमे सुतल यऽ। उठि जाओ। देखै छियै एके संगे जाम लागि गेलै, इम्हरो गाड़ी आ इम्हरो गाड़ी। पूरा जियो चौक तक एनाही जाम लागल छै। देखियौ दुनू गाड़ी बीचमे अटकि गेल यऽ। ओ गाड़ी इम्हर से एलै हँ। फेर गर्मी ओहिना यऽ पहिले जकाँ, काल्हिका जकाँ बुझाइए। साँझमे फेर आइ बरसत। देखै छियै कते कड़गर रौद यऽ। आइ साँझमे भोज सेहो छै गामक मुखिया जीके एहिठाम, हमरा सबके निमंत्रण छै। क्यों रहल बाबू? बाप रे, बाहर निकलैके देरी जेना लगै छै आगि बरसऽ लगै छै देह पर। तऽ जाबत दुकानमे छी ताबत तऽ ठीको लगैया। करी रे भाई, तंग सार काटि लेतौ। गोटे बेर लैत रहिहन। तंग जे करै छी, गोटे बेर काटि लेतौ। देखियौ एकरा तंग करैमे लागल छी छड़ा। ए बे, काटि लेतौ रे, काटि लेतौ। हल्ला करतौ। एक वीडियो के एतै खत्म कए रहल छी। माँ पूछै छै किया खत्म कए रहल छी। लगै छै माँ आया, देखियौ भाईजी से गप करे में लागल छै। आ हम कहि देलियै जे आब वीडियो खत्म करै छी, तऽ कहै छै एखन किया खत्म करै छी, एखन रहऽ दही। चलू, अहाँ सब वीडियो केना ही देखियौ, लाइक करियौ, कमेंट करियौ, फॉलो करियौ, शेयर करियौ। और हम एनाही रोज रोज एक एकटा के वीडियो आनब। अहाँ सब खाली सपोर्ट करियौ, ओ तऽ ओहिना बड़बड़ाइत रहै छै झूठे। वीडियो का शेयर जरूर करियौ। बहुत बहुत धन्यवाद। गुड नाइट, बाय। कही माँ बाय। हँ, बाय।